सोमदिन दोपहर करीब 1 बजे दिस प्रचंड गर्मी के बीच विद्यालय प्रांगण में छात्र छात्रा सबके लंबा लाइन लागल छल। बेरा बेरी ओ सब मतपत्र जेहन एकटा बैलेट में मोहर छाप लगबैत देखल गेल। एहन गर्मी में ओ सब की क रहल अछि त ई जिज्ञासा सहित हम सब ओतऽ पहुँचला पर हमरा सबके जानकारी भेटल जे ओ सब निर्वाचन के अभ्यास क रहल छनि। जनकपुर धाम स्थित मोनास्टिक स्कूल कक्षा 10 से एक एक गोटे छात्र छात्रा निर्वाचित कऽ कऽ विद्यालय के कक्षा 5 से 10 धरि के संपूर्ण विद्यार्थी सबक अगुआ नेता के रूप में छनौट करबाक लेल एहन अभ्यास कऽ रहल दृश्य हमरा सबके कैमरा में कैद भेल। मुदा ओकर उद्देश्य किछु आओर छल। लोकतंत्र में निर्वाचन में सही तरीका से मतदान कोना के कयल जाही आ योग्य उम्मीदवार के छनौट आ ओकर महत्व की अछि से सिखाबऽ के लेल एहन अभ्यास कयल जा रहल छल। निर्वाचन अपना सबके देश भऽ गेल लोकतांत्रिक संहिता सब अखन चलि रहल छै, तऽ अखनेसँ विद्यार्थी सबमे ई चीजके जानकारी होमक चाही जे काल्हि भने जाकऽ एहि विद्यार्थीमे सँ कोइ नेता बनत, कोइ प्रधानमंत्री बनत, कोइ राष्ट्रपति बनत। आखिर वोटिंग सिस्टम जे छै अपना सबके से जानकारी होना जरूरी छै। आ इसकुल आ विद्यार्थी भऽ गेलै अपनेके एगो मीडियाके स्रोत भऽ गेलै। एहि माध्यमसँ एकर जे न्यूज छै, जे समाचार छै, से समाजमे एगो देशमे फैल सकै छै। तऽ विद्यार्थी सब अखने एकरा सबके अभ्यास कराबै छै। एहिमे अपने की भए जाइ छै, एगो लीडिंग विकास भऽ जेतै, नेतृत्व विकास भऽ जेतै, से केना मतलब काल्हि तक नेता बनि सकै, कुछ बनि सकैए, ई सब वोट केना खसतै, वास्तवमे चुनाव चिन्ह की होइ छै, स्टाम्प केना के लगायल जाइ छै, ई सब अपना सबके अखने से अगर विकास करल जाय तऽ भविष्यमे जे अपना सबके काल्हि खन जाके इनवैलिड वोट होइ छै, बहुत रङ्गके गलत तरीकासँ वोट खसाबै छै, ई सब नहि होबऽके लागि ई एखन सब अपना सबके शुरुआती अवस्था। विभिन्न 5टा पार्टी सब आ ओकर चुनाव चिन्ह तोकिए कऽ प्रत्येक पार्टीसँ एक एक गोटे छात्र छात्रा उम्मीदवार बनाओल गेल छल। पाँचों पार्टी के बूथ प्रतिनिधि सब समेत ओतऽ सक्रिय देखल गेल छल तऽ निर्वाचन अधिकृत के रूप में समेत छात्र छात्रा सबके बैसाओल गेल छल। मतदानसँ अत्याधिक मत लाबि कऽ निर्वाचित होबयवला एक गोटे छात्र आ एक गोटे छात्रा कक्षा 5 सँ कक्षा 10 धरि के संपूर्ण विद्यार्थी के लीडर होयबाक हमरा सबके जानकारी भेटल। तहिना कक्षा 5 सँ कक्षा 9 धरि प्रत्येक कक्षासँ चुनल गेल एक एक गोटे छात्र छात्रा के हुनका सबके नेतृत्व भीतर सहयोगी के रूप में राखल जायत। आज हामी क्लास 10 को क्लास मोनिटर, हेड बॉय र हेड गर्लको सेलेक्सनको लागि हामीले एउटा मक इलेक्सन गरेका छौँ। यसमा बच्चाहरूले पोलिटिक्सको बारे भन्दा पनि आफ्नो लिडरसिपको क्वालिटी कसरी डेभलप गर्ने र स्कुलको हेड बोय र हेड गर्ल बन्दाखेरि र त्यो रिप्रेजेन्टेसनको लागि उनीहरूले स्पिच बनाई बनाई आफ्नो क्लासेसहरूमा अरू क्लासेसहरूमा गएर यसलाई कसरी रिप्रेजेन्ट गर्न सकिन्छ भनेर एउटा बुझाइको लागि हामीले एउटा इलेक्सनै राखेको थियौँ र यो इलेक्सनमा क्लास 10 का बच्चाहरूले आफ्नो रोजाइ मन परेका लिडरलाई हेड बोय र हेड गर्लको रूपमा सेलेक्ट गर्नेछन् र यो क्लास 10 को कोर्समा पनि भयो उनीहरूले र प्लस भोलि गएर स्टुडेन्टहरूले अहिलेदेखि नै लिडरसिप क्वालिटी डेभलप गर्न सकोस् र डेमोक्रेसी हिसाबले कुनै पनि लिडरलाई सेलेक्ट गर्न सकोस् भन्ने ज्ञान आओस् भनेर हामीले राखेको। मुख्य दू गोटे लीडर चयन करऽ के लेल कक्षा 10 के संपूर्ण विद्यार्थी मतदान में सहभागी भेल देखल गेल। निर्वाचन अधिकृत के रूप में खटल ओहि विद्यालय के सामाजिक शिक्षक रमेश कर्ण विद्यार्थी सबके निर्वाचन, निर्वाचन प्रणाली, मतपत्र, चुनाव चिन्ह आ मत के महत्व बुझाबक लेल कार्यक्रम कयल गेल बतौलनि। विद्यालय के संचालक डॉक्टर सोनू कुमार शाह एहन अभ्यास सँ नेतृत्व क्षमता आ विकास के साथे व्यक्तित्व विकास में समेत मदद पुगत धारणा रखलखिन। उम्मीदवारी देने छात्र छात्रा विद्यार्थी सब समेत एहन अभ्यास सँ सही मतदान के तरीका, मत के महत्व, लोकतांत्रिक देश में ओकर प्रभाव के विषय में अपना सब और स्पष्ट भेल धारणा रखलखिन। मेरो पार्टी नेम नेपाल संयुक्त पार्टी हो र मेरो स्याम्पल चाहिँ किताब हो। यहाँ हाम्रो स्कुलमा इलेक्सन हुँदै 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 गइरहेछ। आज हाम्रो सोसल स्टडीमा हाम्रो जस्तै हामीलाई यहाँ पढाइ हुन्छ त्यो किताबमा पनि हामीलाई युनिटमा यो पढाइ हुन्छ कसरी हामीले भोट कास्ट गर्ने हो। हामी यहाँको नेपालको सिटिजन हौँ त सबैजनाले भोट कास्ट गर्ने हाम्रो एउटा राइट हो अनि यो हामीलाई सबैजनालाई आउनु पर्यो र हामीले सिकेको हुनु पर्यो, तब हामीले यहाँ राम्रो उम्मेदवार चुनेर अनि हाम्रो देशको विकासको लागि योगदान दिन सक्छौँ। यो देश हाम्रो लोकतान्त्रिक देश हो र त्यसमा सबैजनालाई भोटिङ भोटिङ गर्ने राइट हुनु नै पर्छ र सबैलाई थाहा हुनुपर्छ कसरी भोटिङ गर्नुपर्छ। त्यहीको नमुना प्रस्तुत गर्दै हाम्रो स्कुलले यो पालि हेड बोयको इलेक्सन सेम टु सेम त्यस्तै नि गरेछ र यहाँ जो जित्छ, जसको सबभन्दा ज्यादा मत हुन्छ, त्यो यो स्कुलको हेड बोय र हेड गर्ल बन्नेछ र यो स्कुललाई त्यस्तै विकास गर्नेछ जस्तो देशमा सबै नेताहरू मिलेर गर्दै गर्ने गर्दछ। मतदान में सहभागी विद्यार्थी लोकनि समेत एहन अभ्यास सँ प्रयोगात्मक रूपे में सही मतदान करऽ अपना सबके सिखाओल गेल आ जेहनदार विद्यार्थी सब मध्य सँ केहन उम्मीदवार के मत देबाक कहि कऽ सेहो सिखाओल गेला सँ भविष्य में नीक नेता चयन करऽ आ नीक उम्मीदवार के केना कऽ छनौट कयल जेबाक चाही, एहि विषय में समेत अपना सबके ज्ञान होयबाक विश्वास व्यक्त कयलनि। लोकतांत्रिक देश के स्कूल सब में मोनास्टिक स्कूल केने जकाँ ई अभ्यास वास्तव में उपयोगी साबित हैत। पाठ्यक्रम में एहन गतिविधि प्रयोगात्मक रूप सँ अहिना जोड़ल गेल तऽ देश के भविष्य निर्धारण करऽवला निर्वाचन भविष्य में जाकऽ सही आ देश के हित में साबित होबऽ सकबाक बुद्धिजीवी सबक कहब अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय साह के साथ में पूरन साह, जनकपुर धाम।